एहिठुनका जे स्थानीय जे लोकसभ छथि, जे स्त्रीगण सब छथि, जिनका सबसँ बातचीत केलहुँ हेँ, हुनका लोकनिक कथन छनि जे एहिठाम जे मुख्यमंत्रीके दौरा भेल छलनि हेँ ताहिमे हिनका सबके आई बी मे एहिठुनका जे दफेदार छै ओ ताला मारि देलकै। दफेदार की चौकीदार? वएह दफेदार एगो कोतवाल नहि होइ छथिन सएह। आ एकटा एक आदमी आओर पहिले आबिके गाड़ी लगाके गेट लग ठाढ़ भऽ गेलखिन आ दूटा लेडीज पुलिस से ठाढ़ भऽ गेलखिन। तऽ हमरा सबके जाइए ने जाइए ने देलै जे देखैयो रुपै लए जायब, झूठ बजन जे बाल बच्चा पैखाना करतै तहू रुपे नहि, ताला मारि देलै जे एकटा केसमे फँसले छी दोसरो केस भऽ जायत फेर फँसा देत, डर से हमसब। की की छलै से? ताला मारि देलखिन, गेटसँ बाहर नहि हुअ देलखिन। हुनका आबैसँ पहिलैए गेटमे ताला मारि देलखिन, 2-4 घंटा पहिलैए मारि देलखिन। कोइ बाल बच्चा कोइ नहि जा सकलै छहर पर, कनिया मनिया कोइ नहि, मौगी मेहर कोइ नहि गेलियै। दफेदार आ गेट पर पुलिस आरके से पर्यंत ठाढ़ कऽ देलखिन जे गेटसँ कोइ बाहर नहि। पुछलियै नहि जे अहाँ हमरा किया ताला मारि कहलखिन जे केस तऽ एकटा भेलै अछि, दोसरो आर ऊपरसँ केस कऽ देत, नहि बाहर होइके अलाउट अछि, अहाँ आरके नहि हैत। हमरा सबके जाइए नहि देलथि तऽ कहलखिन जे नहि एहिमे जाइके नहि छै कोनो। आब अहाँ सब मुख्यमंत्री से भेंट करऽ चाहै छी? हँ, हमसब चाहै छलियनि जे जेबनि कहबनि जे पर्ची दऽ देलथि आ किया एहिमे दुःख कष्टमे रखने छथि, से जाइए नहि देलथि। हमरा सबके पहिलैए अथी कऽ देलखिन 10-11 बजे आबिके। अच्छा। तखनिएसँ हमरा सबके निकल खोलल कखन गेल अहाँ? खोलल जखन ओ गाड़ी चलि गेलनि, जखन ओतऽसँ गाड़ी निकल लगलै तखन खोलि देलखिन, तऽ एहिठामसँ हमसब देखलियै। अच्छा, मतलब दफेदार के अहाँ सब कहलियै? हँ, कहलियनि जे हमसब देखैयोसँ चलि गेलहुँ, गेट खोलू ने, तहन जहन चलि गेलखिन तहन गेट खोललखिन। अच्छा, तऽ मतलब दफेदार तऽ सेहो ग्रामीणे हेतथि? हँ, ग्रामीणे छथिन। नीतीश कुमार जाइ छलखिन तहन ओ तकर बाद ओ घुरि कऽ तकबो नहि केलखिन एहि माथे आ ओ अपन सोझे चलि गेलखिन। अच्छा, मुख्यमंत्री देखबो? हँ, नहि, नहि देखलखिन, इम्हर तकबे नहि केलखिन एको बेर इम्हर। तऽ ई जे छै से मुख्यमंत्रीके दौरा जे एहिठाम भेल छलनि तकर ई हकीकत ई सब कहि रहल छथि आओर ई सच्चाइ छै जे कोन तरहे जिनका लेल एहि जगहपर आयल जाइ छै या जिनका दुआरे एहि जगहपर आयल जाइ छै हुनका सब सङ्गे जे छै से कोन तरहक बर्ताव होइ छनि, ई हुनका लोकनिक जुबानी अपने सब सुनलहुँ हेँ। नमस्कार, हम छी ललित नारायण झा और अपने लोकनिके स्वागत कऽ रहल छी मिथिला मिररमे। हमरा पाछाँ बहुत रास ई सिरकी, जकरा तम्बू कहैत छियै हिन्दीमे, मैथिलीमे सिरकी कहै छियै, ई टाँगल छै। हम सहयोगी कहबनि कने हमरो पैन कऽ कऽ देखाबथि जे ई बहुत रास सिरकी जे छै से एहिठाम टाँगल छै आओर एहिठामसँ जे छै से जीवन जीबाक एकटा जद्दोजहद जे छै से जारी छै पछिला लगभग आब तकरीबन 2 सालसँ। एखन हम नरुआर आई बी मे छी आओर आई बी मे लगभग 60टा परिवार जे नरुआर ओ जे विभीषिका रहै, जे बाढ़ि रहै ताहिमे जे बेघर भऽ गेल छलथि हेँ, तिनका लोकनिक एहिठाम ठहरबाक अपन ओसभ व्यवस्था कयने छथि आओर ओ 13 तारीखके सम्प्रति जे छै से ओ राति 11 बजे अर्थात 13 जुलाई 2019 के छहर टूटल रहै ओहिठाम आओर तकरा बाद जान मालके जे नुकसान भेलै, ओहि नुकसान भेलाके बाद ईसभ कोनो तरहे जे छै से एहिठाम अयलथि आओर एहिठाम आबिकऽ जे छै से अपन जीवन बसर गुजर बसर जे छै से लगभग 2 सालसँ कऽ रहल छथि आओर सब परिवारके अलग अलग ई तम्बू, अलग अलग ई एहिठाम सिरकी गाड़ल छै आओर इएहमे रौद बसात जाड़ तमाम तरहक जे ऋतुक परिवर्तन होइ छै या फेर आपदा जे छै तकरा झेलैत ईसब 2 सालसँ करीब अनवरत इएह ठाम छथि। हालाँकि छहर तऽ भरि देल गेलैए, जे टूटल जे छलैए तकरा भरि देल गेलै, बहुत रास जे मोइन सब फूटल छलै तकरो ठीक ठाक कऽ देल गेलैए, जे जनतब हमरा सबके इएह ठामसँ भेटल हँ। मुदा एकरासँ इतर जे छै से एखनो तक ओहि जगहपर पुनर्वास जे छै से नहि भऽ सकलैए। बातचीतमे पता लागल जे करीब 60 गोटा ई सब छथि आओर 60 गोटामे सँ बहुत गोटाके जे छै से जगह तऽ अलॉट कयल गेलनि हेँ, लेकिन ओकरा बाद जे छै से घर तर भेटलनि कि नहि भेटलनि से सब बातचीत जे छै से हम करब। अहाँ सब एम्हर आउ, सब गोटा एम्हर आउ, आबि जाउ, एम्हर आउ। एहिठाम किछु स्त्रीगण सब छथि आओर हिनका सबसँ जे छै से बात करबनि। ई हाथमे जे छै से ई अहाँके ई गैर मजरुआ आम मालिक जमीन का बंदोबस्ती पर्चा, अर्थात ई जे छै से बैस जाउ, बैस जाउ, सब गोटा बैस जाउ, बैस जाउ, एहिठाम बैस जाउ। तऽ ई जे जे विस्थापित भेल छलथि हेँ तिनका सबके जमीन अलॉट कयल गेलनि हेँ। एहिमे जे छै से लाभान्वितके नाम ई स्वर्गीय सुखदेव मण्डलके नामसँ छनि आओर गाँवके नाम जहाँ भूमि अवस्थित है थाना इनरुआर 159 भूमि की प्रकार छै तऽ परती छै खाता खेसरा नम्बर कते छै खाता संख्या 367 आओर खेसरा नम्बर जे छै से 2074 पुरनावला आओर नवकावला छै 3699। क्षेत्रफल जे छै से 5.5 डिसमल देखा रहल छै। जे किछु तऽ ई कागज जिनका जिनका छनि सबके हाथमे छनि आओर किछु गोटाके इहो छनि कहब जे हुनका सबके जे छै से नहि भेटलनि हेँ। की नाम छै अपनेक? सूर्यमुखी। तऽ ई जहियासँ छहर टूटलै तहियासँ अहाँ सब इएह ठाम छियै? हँ, एहिठाम छियै। हँ हँ, एहिठुना छियै। ई जमीनके कागज जे छै से अहाँ सबके दऽ देल गेलैए, घर लए टको तको भेटलैए? 95,000 रुपैआ भेटल छलैए। कते? 95। अच्छा। हँ। 95। हँ हँ हँ, ओ भेटल छलैए तऽ ओ भेटल छलैए तऽ एम्हर फेर अरोना करोना ई बात विचार भऽ गेलै तऽ सभटा तऽ ओही लऽ कऽ भेलै, तऽ ओ लऽ कऽ जेना जे भेलै से। अहाँके की नाम? मंजुला देवी। अच्छा, तऽ 95,000 टाका भेटल छलै। हँ। आ जमीन कते के बटलकैए? कते कते धूर जमीन देने अइ? जमीन देथिन बुझबै तखन, अखन नहि पता ने। ई जे भेटल है तऽ एहिमे तऽ जमीन लिखल हेतै ने? कहाँ कतहु भाँज लागल छनि तब ने बुझबनि जमीन एहिमे तऽ देलथि हन, तऽ हमरा बुझबनि एक कट्ठा नहि नहि नहि, तब ने बुझबनि ने तऽ हमरा एक कट्ठा देलथि कि 2 कट्ठा देलथि से नहि छनि, बुझलियै? एतेक पाइ भेटल 15 खेलहुँ पेटमे, धियापुता भूखे रहै छलए, सब बाहरमे छलए, लॉकडाउन भऽ गेलै तऽ की खैतियै पेटमे? पेटोमे तऽ खैतियै ने किछो। हँ, ताहिसँ एहिसँ पेटमे पाइ भेटल खाइ गेलियै। तऽ अहाँ अहूँके जे छै से तऽ उएह हाथमे कागज अइ, अहूँ 95,000 टाका अहूँके भेटल? जी, 95,000 रुपैआ भेटल, जे जाहिमे करोना भऽ गेलै ओहिमे खाना पीना सबटी बनलै, खेलकै सब, बाल बच्चाके दबाइ दौरी सबटी भेलै एहिमे। आ जे बाहरमे कमाइ छलखिन से ओ तऽ गामेमे आबिकऽ बैठलखिन, हुनकर रोजी रोटी तऽ मरि गेल छलनि। ताहि बेरसँ हमरा सबके सरकार नहि तकलथि ओनाकऽ। एहिसँ बेसी की कहब अहाँके। ई 95,000 टाका जे छै से ई एहिठाम आबि कऽ देने छलथि हे या फेर कतहु आओर जाकऽ जे छै से अहाँ सबके भेटल रहै? एकाउंटमे आयल छलै जी सर। की नाम छै अहाँके? सुन्दर देवी। सुन्दर देवी। तऽ की कहै छलियै अहाँ जे सब गोटाके नहि भेटलनि हेँ? सब गोटाके नहि भेटलै, 8 आदमीके छाँटि देलखिन, 8टा मसोमातके देलखिन आ आओर आदमीके देलखिन, 8 गोटाके नहि देलखिन। 8 गोटाके नहि देलखिन। नहि। एहिठाम कतेक कतेक परिवार हेबै अहाँ सब? 51 पर परिवार। 51 परिवार। कहै छलै तऽ 60 परिवारके आसपास। हँ। एम्हर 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 एम्हर। की नाम भेलै अहाँके? हमर सरजी देवी। अच्छा, तऽ की एहिठाम 60 परिवार छै जाहिमे से 51 टाके भेटलनि? 51 गोटाके पर्ची भेटल छनि आ पाइयोमे से 6-7 आदमीके नहि भेलनि, 8 आदमीके नहि भेलनि, तऽ 1-2 आदमीके घर ठाढ़ छलनि आ कनि माटि दहा गेलै, 1 आदमीके पूरा छलै, जिनका जिनका माटि दहा गेलनि तिनका सबके 4,000के जे पूरा गाँवमे भेटलै से भेटल नहि, 4,000के 6,000 छाड़िके दहारवला 4,000के भेटलनि आओर बाँकीके 51 आदमीके से 95,000। घर चलि गेल छलनि हँ तिनका 95,000के रुपैआ देलकनि हँ, बुझलियै? आ जिनका घर ठाढ़ छनि हुनका 4,000के रुपैआ भेटलनि हँ। घर ठाढ़ नहि छलै, खाली जमीन टा छलै। नहि, 4,000 4,000 मिलल। नहि, घरो नहि छलै, सभटा दहा गेल, खाली जमीन टा छलै, ताहि दुआरे 4,000के रुपैआ देलथि। हँ, ताहि दुआरे नहि मिलल। हमर रीता देवी। हमरो वएह घर लटकल अइ ओनाहिए, हमरा सबके 4,000के देलथि आ बाल बच्चा मसोमात आदमी बच्चा सब ककरो पढ़ाइयो नहि भऽ रहल अइ, की करब? छोटा बच्चाके कहुना लऽ कऽ वएह राशन पानी मिलै छलै हन तऽ खुअबै छलियै, बुझलियै? तऽ ई जे वोट भेल छलैए विधानसभा वला ताहिमे अहाँ सब वोट तऽ देने हेबै? कोन विधानसभा वाला कतऽ वोट? इलेक्शन जे भेल छलै। हँ हँ, भेट भेल, हँ हँ, देने रहियनि। अच्छा, तऽ विधायक तऽ एहिठामसँ नीतीश जी बनला, तऽ की ओ जीतला के जीत कऽ जे गेला तकर बाद आयल छलथि कहियो भेंट? नहि, एक बेर रामप्रीत मण्डल आयल रहथि तऽ हमरा सबके कहि गेलथि ठीक छै, हुनका अथी पर देलियनि वोट, ओ फेर घुरिओके नहि अयलथि, नहि अयलथि। एक बेरिया मीडियावला आओर एक आदमी पटनासँ आयल रहथिन, ओहिमे तऽ Gulab Yadav C O B O सबके मङ्गेने रहनि, धराक धराक भरि दिन रहलनि, पता नहि भरि दिन केहन आनलखिन आ बादमे की भेलनि कतहु किछु नहि, नहि कतहु किछु नहि केलथि। अहाँ दुनू गोटाके अलावे एहिमे आओर केओ गोटा छथि जिनका टाका नहि भेटलनि हेँ? अहाँ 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 दुनू गोटाके एम्हर एम्हर आउ, बैसू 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 बैसू, हिनको बैसऽ दियौ, एम्हर आउ एम्हर आउ। हँ, की की नाम छै अहाँके? कमला देवी। तऽ अहाँके घर मतलब टूटल रहै या की भेलै? हमर घर सर अल्बेस्टरके छलए, हमर घर बहि गेल, गाय माल सभटा बहि गेल, माटिटा बचल अछि। हमरा सबके पाइ नहि भेटल, नहि नहि नहि, उएह 4000 रुपैआ भेटल, बस भऽ गेल, आओर नहि किछु। 4टा अल्बेस्टर 5टा छलए, हमरा सबके 4000 रुपैआ टा देलथि। अहाँ सब दूर नहि जाउ, एम्हर एम्हर आउ ने, बैसू ने एहिठाम, सब गोटा बैसू, एम्हर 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 आउ। अच्छा, एकटा चीज आओर कहू जे मानि लिअ तहन तऽ अहाँ सबके तऽ जमीनोके कागज नहि भेटल हैत कि जमीनके कागज? अच्छा, जमीनके कागज भेटल है? हँ, कागज अछि एखनो। तऽ एहिमे केओ गोटा एहन छथि जिनका जमीनके कागज नहि भेटल होइन? भेटल छै, जते परिवार छै सब, जकर बियाह भऽ गेल छै, सबके 1 कट्ठाके कागज भेटल छै। हँ हँ। लेकिन 1 कट्ठा 3, हँ, 5.5 ML जे छै से ओहिमे देखा रहल छलै। तऽ जे छै एकटा चीज कहू कि जमीन कतऽ देतै से एखन तक नहि पता? नहि, से हमरा सबके नहि पता यऽ। एम्हर एम्हर एम्हर। टोलमे देने छनि, ओ 30-40 सालसँ, 60 सालसँ जोति रहल छथिन। ओहिमे किछु छै अपनो जमीन आ सरकारियो जमीन। ओसभ नहि दबाव दै छनि जे आउ तऽ हम नहि छोड़बै, मारबै पिटबै, नहि देबै। ताहि दुआरे दहेले जे ताहिके बगलेमे छै, मुदा ओ छोड़िते नहि रहै छथिन। पाठक टोलक जमीन छै, ओसभ नहि छोड़ै छथिन। ताहि लऽ कऽ हैया लोक एतऽ बैसल छै। आ जतेक बच्चा बुच्ची छै सर, सभटा गाम घरमे छै, ननिहारमे छै, कोइ कतहु छै, कोइ कतहु छै। कतऽ छै स्थिति रहैवला? धिया पुता पढ़ै तढ़ै लए इसकुल तिस्कुल जाइ छै कि? कतहु किछु नहि जाइ छै। कतऽसँ लोक पढ़ेतै? सब बाहरमे बेलदारी करै छलै, ओहो लॉकडाउन लगलै, सब गाममे आबि कऽ बैसल छै। ओहो राशन जे ओहो दै छै, ताहि लऽ कऽ बुझू जे कहुना कऽ धियापुताके निर्वाह। तऽ ई कोटामे राशन भेटै छै? कते कते के दैया, कए किलो के? 2 किलोके आदमी पर दै छै, 8 आदमी पिछु 8 किलोके दै छै। हँ। 5 किलो के? हँ। अच्छा, 5 किलो मे 2 किलो काटि लै? हँ। अहाँ कहू कने, ई सब कने बुझाइया कन्फ्यूज आयल छै। 6 आदमीके भेटै छै, ताहिमे 27 किलो दै छथिन अनाज। मतलब 30 किलो मे 27 किलो भेटै? हँ, 27 किलो दै छथिन। ओहिमे 15 किलो चावल, 12.5 किलो गहूँम दै छथिन। महीने 2-3 महीना तऽ देलखिन डबल कऽ कऽ लॉकडाउनमे, आ महीने महीने दै। 2.5 किलो चलि गेलनि हुनका पेटमे। आधा किलो को काटि लै छथिन, सब कहलखिन। से हुनका कहै नहि छियनि जे बेसी खगल हम छी कि अहाँ? कहै तऽ छियनि जे हमरा सबके अहीं सब देबै कि अहाँ सब खेबै? ओ तऽ अपन ओ काटि लै छथिन, बुझलियै? ओ 95 हजारके रुपैआ देलखिन। साल भरिमे दबाइ बिर्रो, खेनाइ पिनाइ, लत्ता कपड़ा सभटा एहिमे होइ छै सर। बाल बच्चाके जे स्थिति छलै से तऽ आब नहि जुमै छै खाइ पियै लए, तहन तऽ कहुना कऽ देने छियै। अच्छा, तऽ एम्हर आउ, एम्हर एम्हर आउ। तऽ ओ 95,000 टाका अहाँके नहि भेटलै? की नाम अइ अहाँके? शीला देवी। तऽ ई जे छै से अहाँके की घर दहायल छलै कि की छलै? घर दहायल छलै, लेकिन हमर घर बचि गेलै, साइडमे छलै। ओहि घरके चलते से नहि पैसा मिललै 95,000 रुपैआ, हमरा आरके किछु नहि मिललै। तैयो 1 कट्ठा जमीन देने छै, तऽ ओ जमीन तऽ ककरो भेटले नहि छै, तऽ हमरा कतऽसँ भेटतै? ओहि घर पर जेबै तऽ रास्ता नहि छै, पेड़ा नहि छै, ने मोनि भराल छै, तऽ जेबै कतऽ? अच्छा, एकटा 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 बात कहू जे सरकार अगर कहै जे हम अहाँ सबके जतऽ जे पुरनका बास छल जे दहि गेलै तहै पर अगर घर बना दै छी, तऽ की अहाँ सब लेबै ओहिठाम? सरकार अथी सर, ओहिपर हमरा सबके जाके देखियौ, तते मलबा छै खसल। ओ 8-8, 9-9 कोठलीके छलै हन, 9 कोठलीके सर हमरो छलै हन। आ टेढ़ जे भेल छै से देखबै हमरे ओहिसँ पूरा सभटा तऽ दहा गेलै। लगितो नहि छै जे गहूँम बाग केने छै। बाभन सब जोति कोरि कऽ बल धकेल गहूँम एखन बाग कऽ देलकै हन। हमसब नहि दबाब देलियै हन, छोड़ि देने छियै। तऽ ओहिपर जे ओ हटाके जे हमरा सबके भाड़ाके जे घर बना देतथि तखनिए छै, नहि तऽ रहैके स्थिति ओहिठिना हमरा सबके नहि छै। वएह 4-5 आदमी कतऽ स्थिति छै रहैके? तकर बाद हमरा सबके स्थिति नहि छै। जाके देखियौ गो सर, रास्ता नहि छै, तऽ हमरा सबके तऽ दोसरे ठिना देतै सएह ने। ओहिठिना आब धियापुताके डर लगै छै रहैत, जे साड़ी टाँगि टाँगिके, टाँगि टाँगि, हे देखै छियै ओ दुनू बच्चा जे से एकटा बच्चा सुतल अइ, ओकरा गोदीमे लऽ लऽ नुआ टाँगि टाँगिके हमसब पार भेल छी। तऽ ओहि स्थितिमे आब धियापुताके रहैत डर लगै छै। तऽ ओतऽ जाकऽ देखियौ जे ओतेक के हटेतै आ ओतेक गड्ढा के भरेतै जे ओहिठिना रहैके स्थिति हेतै, बुझलखिन? ताहि दुआरे हमरा सबके ओतऽ रहैके नहि अथी होइए। तऽ ओहिठाम तऽ एक गोटाके निधन भेल छलनि, एकटा बूढ़ा जे छै से। हँ, ओहिके अलावा अच्छा, माल जाल कतेक नुकसान भेलै सेहो? माल तऽ पूरा टोले छलै हन दहा गेलै। हँ, ताहिमे एकटा दूटा ककरो बच्चा बुच्ची बचि गेलै माल जालके, सेहो जे ककरो भेलनि तऽ देलखिन, कोइ भाय सब अपन बेच बिकिन लेलखिन छानि कऽ। नहि तऽ कोइ देबो नहि केलखिन आ नहि माल जाल नहि नहि कोनो किछु नहि, किछु नहि, चीज बस एते रहलै किछुके नहि। दहा गेलहुँ रातिमे, दहेलहुँ तऽ अभी साँझमे जाकऽ ऊपर भेलहुँ से। ओ पुतहु बचि गेलनि आ ई बूढ़ी तऽ खसलनि से उनटैत पुनटैत हमसभ देखैत, ओ मंडिल जे लटकल छै ताहिमे ओ आधा जे गिरल छै, ओ पकड़ि कऽ रहि गेलथि, तऽ ओ डी एम एलखिन तऽ छानि कऽ लऽ गेलखिन। ओ तऽ डी एम साहब एलखिन तऽ छानि कऽ लऽ गेलखिन। ओकरा जवान बेटा दै छथिन, छज्जी पर से गिर पड़ल, ओ डी एम साहब मरि गेल बेटा घरेमे। ओ डी एम साहब मुइले उठा कऽ छहर पर लऽ गेलथि आ लऽ जाकऽ छहर पर देलखिन। तखन अपन गौआँ समाज बाल बच्चा रहए तऽ उठा कऽ कतहुसँ कतहु लऽ गेल, तहन दबाइ बीरो भेल तऽ अछि जे हमरा सबके कतहु घर दौथ, बना दौ सब रहब। हमरा सबके कहलामे एतबी यऽ, घर दिअ, हमसब बड़ कष्ट करै छी। हमरा सबके जमीन कतहु दिअ, हमसब बड़ कष्टमे छी। झगड़ा लड़ाइ कऽ लेलखिन। हमरा बच्चा आरके एलथि, बाढ़ि देखले बाहरसँ, बच्चा सब बाहरसँ, आ बच्चा आरके केसमे नाम फँसा देलखिन तऽ कोनो नाम नहि फाइनल भेल। कुल मिला कऽ हमरा सब जे छै से एखन अन्तर्राष्ट्रीय महिला दिवस जे छै से मना रहल छी। ई दिन जे छै से अन्तर्राष्ट्रीय महिला दिवसके छै आओर हमरा बहुत दिनसँ ई कहल जाइ छलै जे एक बेर अहाँ नरुआर जाउ, नरुआरके स्थिति देखियौ। हालाँकि लगातार जहियासँ ई घटना भेलै ताहिके बाद तेसर बेर हमर छी एहिठाम, लगातार हमसब अपडेट लैत रहलियै, लेकिन हमरा लागल जे महिला दिवसके अवसरपर की कयल जाय, तऽ हमरा नहि लगैए जे एहिसँ बढ़िआँ जे छै से कोनो ग्राउंड रिपोर्टिंग भऽ सकै छै। आओर एक बेर फेरसँ हम अपन सहयोगीके कहबनि कि कने उठथि आओर एहिठुनका जे स्थिति छै तकरा कने पाछाँसँ जे छै से आओर हमसब देखेबाक कोशिश करी, जे एहिठामसँ देखाउ जे जहिना बाढ़िके समयमे एहिठामसँ कनेक रोड दिस जे छै से कैमराके पैन करथि, आओर जहिना बाढ़िके समयमे जे छै से स्थिति रहै छै तेहने स्थिति जे छै से प्रायः एखनो छै, जे ईसब छहर तऽ नहि छै, ई आइ बी छै, मुदा एहिठुनका जे स्थिति छै से कमोबेश ओहिना छै। हम सहयोगीके कहबनि कि कनेक एक दूटा अन्दरके सिरकीमे अन्दर जाकऽ जे छै से ओकरा देखाबथिन जे अन्दरके स्थिति केहन छै आओर कोन तरहे जे छै से ईसब गुजर बसर करै छथि, एहिठाम रहि रहल छथि। हालाँकि एहिठाम जे छै से एकटा पक्का मकान छै आई बी के, लेकिन ओहिमे कतेक गोटा रहि सकै छै? दूटा या तीनटा जे छै से ओहिमे रूम छै, लेकिन तकरासँ इतर जे छै जँ कनेक एहिठाम बरसात होइत हेतै या बरसातके मौसममे एहिमे स्वयं जे छै से छहरके नीचाँमे छै ई जगह, तऽ एहिमे पानि भरनाइ स्वाभाविक छै। आओर एहिठाम कहै छै जे 3 गोटाके निधन सेहो भेलनि हेँ। तऽ ईसब कुल मिलाकऽ एखनो करीब 2 साल जे छै से प्रायः हुअ जा रहल छै एहि घटनाके। 19, माफ करब, 13 जुलाइके जे छै से एकरा 2 साल भऽ जेतै। मार्च चलि रहल छै, 8 तारीख छै आइ। अन्तर्राष्ट्रीय महिला दिवसके हमरा सब उपलक्ष्यमे जे छै से ई काज कऽ रहल छी, मुदा स्थिति इएह छै जे जे घर छै ओ देख सकै छियै जे एहिमे ईसब जे विस्थापित लोकसब छथि ओ कोन तरहेँ। ऊपरके स्थिति कनेक सेहो एक रत्ती देखायल जाय जे की केना छै, आओर एहि स्थितिमे जे छै से ईसब अपन जीवन यापन कऽ रहल छथि, जीव रहल छथि, जीव रहल छथि या दिन काटि रहल छथिन, ई तऽ कहनाइ जे छै से हमरा कोनो शब्द जे छै से एहिठाम नहि आबि रहल अइ मोनमे जे एकरा की कहल जाय, जीनाइ कहल जाय या फेर कोनो ने जे छै से दिन काटनाइ कहल जाय। तऽ ई स्थिति छै। आओर एहिके बाद जे छै से हमसब ओहि प्लॉटपर चलब, ओहि ग्राउंड जीरोपर चलब, जाहिठुनका की केना स्थिति छै, ओहि स्थितिसँ अहाँके अथी करायब। हालाँकि जे छै जे जगह छै ओ भरि देल गेलैए, लेकिन ओकरा बादके की केना स्थिति छै तहूसँ जे छै से अहाँ सबके हम परिचित करायब। एहिठाम ई समाज, एहिठाम ई विस्थापित लोकसब छथि आओर हिनका सभक जे दुखड़ा छै ओ अपने सब सुनलियै यऽ जे जमीन अलॉट कऽ देल गेल छै, कागज भेट गेल छनि। किछु गोटा एहन छथि 60 गोटामे सँ जिनका जे छै से 95,000 टाका एहि दुआरे नहि भेटलनि जे हुनकर घर तऽ खसि पड़लनि मुदा माटि नहि धोखड़लै या घर जे छै से आंशिक रूपसँ क्षतिमे छै। तऽ जखन एहन संवेदनशील विषय रहै छै या एहन संवेदनशीलवला अगर कोनो घटना रहै छै तऽ ताहिमे एतेक पार्शियलिटी या एतेक तरहक भेदभाव कमसँ कम नहि हेबाक चाही, कारण ओहि बस्तीपर जे जे तरहक मकान छलै, जे जे तरहक घर छलैए, ओ घर एक सालमे या एक दिनमे नहि बनायल जा सकै छै। 10-10 कोठली, 12-12 कोठलीके कोठा छलैए। अपन जे पूरा जीवनके जे कमाइ होइ छै से आदमी लगा कऽ घर बनाबै छै, आओर ओ एक झटकामे एक मिनटमे अगर घर चलि गेलै आओर ओकरा बदला अगर 95,000 टके भेटैत छै तऽ ओ 95,000 टाकासँ की एकटा पैखाना बनि सकैत छै? इहो एकटा सोचैवला बात छै, घर बननाइ तऽ बहुत दूर। हालांकि स्थानीय विधायक नीतीश मिश्र जे छै से विधानसभामे एहि बातके उठेलनि हेँ जे नरुआरके जे 51टा विस्थापित परिवार छथि हुनका सबके जे जगह देल गेलनि हेँ ओ जगह जे छै से अतिक्रमण मुक्त नहि छै, आओर जाहिठाम हिनकर सबके ओ आवास छलनि हेँ ओहिठाम एतेक बेसी खद्धा भऽ गेल छै जे ओहिठाम ई सब रहि नहि सकै छथि। तऽ कुल मिलाकऽ अगर ई बात विधानसभा तक गेलैए तऽ निश्चित रूपसँ जे छै से एहिपर नीतीश जीके सेहो लगातार मॉनिटरिंग करबाक चाही। आओर जे ओ बहुत बढ़िआँ बात कहलखिन हेँ जे जमीनके पहिले अतिक्रमण मुक्त करायल जाय सरकारके द्वारा आओर ताहिके बाद हिनका सबके जगह अलॉट कयल जानि, जे जिनका जते जते जगह देल गेलनि हेँ ओ जगह जे छै से हिनका सबके ओ कोला वाइज या फेर एकटा आवंटित कऽ कऽ अलग अलग आवंटित कऽ कऽ, आओर अगर अतिक्रमण छैहो तऽ ओहि जगहके पहिले अतिक्रमण मुक्त करा कऽ ताहिके बाद हिनका सबके ओहि हिसाबसँ अलॉट कऽ देल जाय, ताकि जे छै से ओहिठाम ईसब ओहि जमीनपर जे छै से रहि सकथि, अपन जे पुनर्वासके काज छै से कऽ सकथि। 95,000 टाकासँ जे छै से बहुत किछु नहि भऽ सकैत छै। आओर जे बातके जे छै से स्वयं नीतीश जी सेहो एहि बातके रखलखिन हेँ जे ठीक छै मुआवजा भेटलै, लेकिन की ओ मुआवजा जे छै से ओतेक छै जाहिसँ आदमी पुनः एक बेर अपन जीवन पटरीपर आनि सकैए? ई तऽ बादके बात भेलै। पहिल ई बात छै जे ओ जे जगह छै ओहि जगहके चिन्हित कयल जाय, ओहि जगहके अतिक्रमण मुक्त करायल जाय, ओ जगह हिनका सबके कमसँ कम समतल बनाकऽ हिनका सबके दऽ देल जाय। अगर ओहन तरहक अगर स्थिति रहतै ताहिके बाद ई सब सोचि सकै छथि जे की ई पर काज भऽ सकै छै या नहि भऽ सकै छै। दोसर बात ई जे एहिठुनका लोकके शिकायत सेहो छनि जे नीतीश जी नहि अयला हँ, तऽ उम्मीद करै छी जे एक सप्ताहके अन्दरमे जे छै से ई हमर व्यक्तिगत हुनकासँ रिक्वेस्ट रहत आओर ई हम कमिटमेंट करै छी जे सप्ताहसँ 10 दिनके अन्दरमे नीतीश जी एहिठाम एता आओर अहाँ सबके बीचमे सेहो जे अहाँ सबके बात जे ओहिठाम उठेलनि हँ विधानसभामे तऽ अहाँ सबसँ भेँट सेहो करतथि। उम्मीद करै छी जे एक सप्ताह 10 दिनमे नीतीश जी अहाँ सबक बीचमे एहिठाम जरूर एता एक बेर। सहयोगी राजीव चौधरी, स्नेहा झा, खुशबू चौधरी और रोहिणी झा के संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, आईवी, नरुआर।